पैसा नहि पठेबै सएह ने इहो महीना। तऽ अहाँके तऽ आदत यऽ बुझलहुँ ने, तगेदा सहैके, सब सब दशा करै आ सबके उधार लऽ कऽ खाए कऽ रहैके, हमर नहि यऽ ओ आदत, ठीक छै? हँ, तऽ एना केने नहि चलैवला यऽ। सभक जे रुपैआ रखने छियै हमरा एहि महीनाके अन्दरमे रुपैआ भेज दिअ, सब दोकानवला सबके सबके छै। आ फुचकाके माय हमरा जखन देखैया तखन हमरा टोकैत रहैया, सबसँ पहिले ओकर पैसा दैके यऽ हमरा। चलू ठीक छै, सब दिन पैसे नहि रहै छै, पैसे काम करै छै सब दिन पैसे नहि रहै छै। कोन दोकान पर किया नहि आबै छियै? दोकान पर नहि आबै छियै बुझलहुँ। अहाँ 10 दिन ला लेलियै उधारी, अभी तक नहि देलियै 3000 रुपया। याद छै हमरा जे अहाँके 3000 याद है। एक तऽ भैया जे फोन पर जे ऑर्डर देलक छल, भैया ने पैसा भेजलक। अखने बात केलियै हम बुझलहुँ ने, आ सबसँ पहिले कहलियै हन जे हम अहींके पैसा दऽ देब। सामान लाबे में तऽ ऑर्डर दे दे है फोन कऽ के। 3000 रुपया अहाँके बुझलहुँ, कोनो 3 लाख नहीं है। 3000 कनी मनी पैसा है, छोटा मोटा दुकान के लिए कते बड़का है? छोटा मोटा दुकान के लिए अहाँ सबके भाषे जे होइया ने टेढ़, कथी हमर भाषा टेढ़ है? माइयो के तेहने भाषा, बेटो के तेहने। माने बेजाय पैसा मांगला, कर्जा देला। खोलने रहियै तखन जे लोक नहि जाइ छल तखन केना कहै छलियै जे कि हमर दुकान नहि चलतै। हाँ, तऽ नया दुकान रहे तऽ प्रचार करबे करे। तऽ आब अहाँ सबके घमंड भऽ गेल। घमंड, हमरा घमंड हो गेल, घमंड भऽ गेल। जा जा जा, घमंड भऽ गेल तऽ ने 3000 रुपया दुआरे एतेक लोक के बेइज्जत नहि। 3000 रुपया अहाँ जे पैसा दे देबै 3000 तऽ हम दुकान के सामान नहि भरबै? हाँ, 3000 में अहाँके दुकान भरि जायत। नहि यौ, एहि गाँव से हमहूँ भागि नहि गेलियै। हाँ, जा जा, भागि नहि जाय, दोसर जगह नहि। जेकरा लग जाइ छै इएह बात बोले, गाँव से के भागि जाय? हमहूँ इएह, हम भागि जेबै, हमहूँ इएह गाँव में रहबै, आइ नहि तऽ काल्हि अहूँके कोनो चीज के जरूरत हैत। पैसा जे देने रहते ना तऽ मुँह रहत मांगे के दोबारा, आब दोबारा मुँह नहीं रहत मांगे के। आइए अहाँके दोकान अखन 2 महीना 3 महीना से खुजल। हाँ बुझलहुँ ने, एहि टोल में बहुते दोकान छै। हाँ, तऽ टोल में बहुते दोकान है तऽ हमरा दोसर ओकरे सबसे लै। हाँ, तऽ हमरा दोसरा से मतलब नहीं, हमरा अपना से मतलब है। अहाँ जकाँ केओ नहि कहै छलै जे मुँह रहत कि नहि रहत, बुझलहुँ ने। अगर पैसा देबे नहि करै छै तऽ कहाँ से रहत? 3000 रुपया दुआरे अहाँके गर्मी आबि गेल है ना? हाँ, तऽ 1 महीना हो गेल ना, 1 महीना से ऊपर हो गेल। हाँ, तऽ रुपया हैत ना तऽ अहाँके मुँह पर सीधा फेर। हाँ, तऽ आब टाइम ने। हाँ, तऽ 10-15 दिन के अंदर में हमर पैसा दे दियौ। मुँह पर मारि दै छै तऽ पैसा दे दियौ हमरा। सबसँ पहिले अहींके पैसा देब। एक तऽ भैया झूठ बोललक फोन कऽ के, भेज दै छियौ पैसा, भेज दै छियौ। अहाँके की कहने छल जे भेज दै छियौ पैसा? कथी कहलक नहि भेज दै छियै। अहाँके ई ने कहने रहै यौ जे पैसा नहि भेलै हन, देखै छियै पठबै छी। अखनो सएह हम कहलियै हन, हम की अहाँके तखन से कहि रहल छी? पैसा हेतै तऽ देख, एहि महीना भरि रुकि जाउ, हम कहलियै एहि महीनाके अन्दरमे अहाँके पैसा हम अपने से जाकऽ दऽ आयब। हाँ, लेकिन एगो बात याद राखब, कोनो चीजके जरूरत आइ नहि तऽ काल्हि सर समाजमे छियै तऽ हेबे टा करत। तऽ जरूरत केकरा नहि होइ, माने जरूरत सामान के अहाँ दुकान से एहन लोक कोनो जरूरत नहि। जे एहन लोक रहतै 3000 रुपैआ दुआरे कतौ लोक बेइज्जत कऽ देतै। हाँ, दोकान के ने खोलै छी? 3000 रुपया कहाँ से ले आबै? हमरा लेल तऽ बहुते पूंजी है। नहि नहि नहि, अहाँ सबके लेल तऽ किछो नहि छै, अहाँ सब तऽ बड़का आदमी भऽ गेलहुँ ने। हाँ, ज्यादा हम बहस करे ला नहीं एलहुँ, पैसा मांगे ला एलहुँ। पैसा नहीं देबै माने उनटले हमरे उधारी ले ले, उनटले हमरे पर चढ़ गेली ना। अहाँके बात, अहाँके दुनू माय बेटा के बाते होइए ते। हाँ, तऽ हमर हाँ, तऽ हमर my बेटा के खराब लागल। कोई बात नहीं, हमर पैसा दे दियौ बस। अखन नहीं देब। हाँ, तऽ 15 दिन के अंदर में हम पैसा दे।